कथी करू एहि दुनू को ई दुनू हाथ से निकलि गेलै पूरा गाँव में हमरा बेइज्जती कऽ के धऽ देतै ओहि दुनू के सबक सिखाबऽ पड़लै दुनू के ने घोड़ा जकाँ लगाम लगा के राखऽ पड़लै नहि तऽ नहि होतै रुक पटिया सब ईटा सब ओने पड़ल सबके सरिया के रख दै छी। देखै छी गिट्टी के छिटा गेलै, ओ देखते तऽ बजबे करती फेर। भौजी ए कोढ़ी बा तू सब करा कथी चाहे छे हाय तोरा सबके मन में कथी चलै छौ भौजी हम कहाँ कुछ कैलिए, तो कते बढ़िया काम करी छलिए आ बिना कसूर के हमरा मार लिया। ए हम तोरा बिना कसूर के मार लियो हाय जब तू कोनो गलती नहीं केने छी तो ओहिने ते हम तोरा मार लियो ग। तू लोग के कथी जाने न फुरे छी रे, जब हमरा भौजी दुख दैया तकलीफ दैया खाए ले नहीं दिया। से बात हम केकरो ल नहीं कहलिए भौजी। जाने तू नहीं ककरो किछो कहली त इनर्जित कथी अगर जानी जान गेलै हैं ओकरा सपना में चलि गेल रे कथी करी इनर्जित के। हम तोरा दुख दै छौ तकलीफ दै छौ खाना खाने नहीं दै छौ भीख मंगाबै छियौ। से बात हम कुछो नहीं कहलिए भौजी, हमरा रहे भूख लागल तो ओकरा घरे जाके मांग के खा लेलिए। तू ओकरा घर गेलही कथी ल, हमरा से पूछ के गेलही, हमरा से इजाजत ल के गेलही ओकरा घरे? तो की करू भौजी कहू त, अहाँ नहीं दै छी खाइ लागी तो मांगो के हम नहीं खाओ। तोरा कहिया नहीं देलियो खाइ ल हैं, कहिया नहीं देलियो फुटा खाइ ल, हमरा बेइज्जती करबै छी, पूरा टोला में हमर नाक कटबै छी, इज्जत प्रतिष्ठा माटि में मिलाबै छी। कहियो नहीं दै छी अहाँ खाइ लागी चिकन से। बा बिना खाइले तू भैंसी लेखा छ पसरल चारि धूर में हैं, जेना अहीं दै छी खाइ लागी। ए तो तोर पति पाल खेनाइ पिनाइ लोगे क दे, टोले पक लोग पूरा क दे है। तो के करी है जाइते जी खाइ लागी तब नहीं रही दाल नहीं रही तरकारी नहीं रही कहियो भात। आइ काल्हि तोर बेसी जुआन नहीं चलल ना हैं, बेसी जुआन चलल लगल बेसी हैं नहीं फटरी मार के मार देली तो फेर कहलो परान ल लेबो कोर फुटा, हमरा चिन्ना छिना हम केना आदमी छी। आ तो चाहबे करी छियै ती केनो पतिया मर जाए आ पूरे धन संपत्ति अपन नाम पर क लीती। को बात कह त चढ़बा तोरा कोन कोर फुटा तोहर कान भरलको उल्टा सीधा सिखेलको तोरा, जब भौजी से जवान लड़ाबे के लागी धन संपत्ति के लागी आवाज उठाबे के लागी। देखियो भौजी एना हाथ हमरा पर नहीं छोड़ू, ओना हाथ पकड़ के हम तोड़ देब। बहुते अहाँ के बात हम सही लेली, आप नहीं सहब। तू हमरा हाथ पकड़ के तोड़बे? तो कथी है? तू हमरा हाथ पकड़ के तोड़बे? हैं? भाई, तोड़ तो हमरा हाथ, या ले ना, या है, तोड़ हाथ, तोड़, तोड़, तोड़। चिन्ना छे हमरा के चिन्ना छे कोर। एगो बात ना तू याद कर ले, आइ के बाद बिना पूछल हमरा से केकरो घर तू चल गेली ना त टांग कट काट के हाथ में धऽ देबो, सीधा फांसी लटका देबो, बुझली? ई कपार पर चढ़ि गेलै ग। जते दासा कर के नहीं तो कल एक ने एक दिन नहीं हमरो दिन घूमते तब हम तोरा बतेबो। कोन दिमाग आब हम लगाओ, एते मनैली य तैयो मना करी छै, कोन बुद्धि लगाओ, साफे न बात बुझै छी हमर एको। हम कहलियै औतै बातचीत करती ओहने होती लजाइत, ई तऽ साफ साफ मना करै छै जे बोलू हम न प्रेम करै छी अहाँ से, आ यहाँ हम तऽ करै छी अहाँ से प्रेम, केना होतै, हम तऽ अभी फँसि गेल छी। हे भगवान। केहन हमर भौजी दी भौजी हमर एको रत्ती दया माया नहीं हमरा पर देखबी। अब कतौ से अबै छी तऽ मारित रहे, अब कोनो काम करैत रहे छी गलती भऽ जाइत रहे तैयो लागी मारी। अब केहन मारि मारलक पित्ती दुखाय। अब ई बात हम केकरा कहिए, भैयो के कहती तऽ भैयो नहीं पतीती बात। पोठिया है केला कनी छी एकरो न तऽ कोनो छौड़ी धोखा दे के भागि गेलै। गे पोठिया दोस्त। हाँ दोस्त। केला कनी छी कथी भेल? की कहू दोस्त, हमरा बहुत मार मारलक। मारलक? कौन सर मारलक अहाँके? नाम कहू ने, दुनिया से उठा देबै ओकरा हम। नाम कविता उठा देबी दुनिया से। कहू ने अहाँके मारलक? हमर भौजी ने से मारलक हमरा। भौजी मारलक? अब ओकरा दुनिया से उठा देबे। केना उठा देबी? तोर भौजी हो तऽ हमरो भौजी भेलै। कह देलू कथी बेसी मजाक कऽ लेलू के? मजाक नहीं कैली हम, ओकरा तऽ कुछो कहबो नहीं करी छियै, कामो करैत रहे छियै, कुछो भऽ जाइ तऽ सीधे मारऽ लगी है। पोठिया भौजी मरल कह कथी कह देलू जे मरल कह? कुछो नहीं, हमरा दुनू भाई बहन के देखऽ नहीं चाहे। कोनो कामो करैत रहे छियै ना तऽ हे पीत रहे। एगो बात कहता, हम कहीं का हम अपन दियाद घरे चलि गेलियै भात मांगे के लागी तो ओहि लागी मारता। बाप रे बा, केहन कसाई है वास्तव में तोर भौजी हो। खाए पिए लगी कहीं आदमी के मरल के उहे तऽ खुशी से खियावे के चाही जते खाओ। हमर भौजी ना खियल किया, हमर काकी के बेटा घरे गेल छलियै खाए के लागी तो ओहि दुआरे हमर भौजी हमरा मरल किया। पोठिया तोर भौजी तोरा सबके साथ एहन व्यवहार करी छौ, कहीं फ्रूटियो के साथ एहने व्यवहार न न करी छै। ओ तोरा हम कथी बात कहियो, हमरा तऽ हमरा हमर दीदी जर जवान ओकरो मारैत रहे पीत रहे हमर भौजी। तो ये बात तोरा भैया के न बिछो कहे? वही सार के हम कथी कहे, उ तो विदेश में रहे, जे जे बहु कही से हम सार मानिए, हेबे करी के हमरा के एको बात नहीं मानिए। बेसी चोट उट लागल होगी? बेसी चोट के बात करी छ, पीती में देखा ना, पीती तो पूरा चनचन आए देखा देब तो देखा या या देखा या देखा। बाप रे बाप, हो तो एक नंबर के कसाई मौगी हो, जना लोग माल जाल के मारे छै तेना मारले बबरा फोड़ देले भरि पिटियो। ई बात हम केकरा कहे? आय हमर दू कोई पति अइतै हमरा सबके साथ कोन व्यवहार करी से? अच्छा छापा छापा चला तो कनी वही मौगी के क्या नहीं हमू जाइ छी देखे, दुनिया से बढ़ गेली समाज से बढ़ गेली। चला ना हम तोरा जरे चला। ओनी कतऽ गेल छली बाल्टीन लऽ के? बाड़ी में गेल छलियै भैया पानी लऽ के साग पटबै लए। अकेले गेल छली? पोठियो के जर कली तऽ दुनू भाई बहन चलि जैते। हो भैया ओ घरे काम करै छलै ग, बाल और समटै छलै, ईंटा और सैंतै छलै ग, ताहि दुआरे छोड़ि देलियै अकेले चलि गेलियै। रोटी एगो बात कहियौ? कह न भैया कथी कहै छह? कहलियौ आब तोहूँ जर जवान भइए गेल बुझलियै, एगो लड़का है बड़ बढ़िया है बुझलियै, बियाह शादी करबही कि केना? कतऽ के है भैया ओ लड़का? हमरे मौसी ने हँ तकरा दियाद में का है, लड़का बड़ सुंदर है, पढ़ल लिखल है बुझलियै, यदि तू हँ कहबी तऽ हम करा सकै छी रिश्ता। हो भैया से बात हम केना हँ कहियौ, ओ बात हमर भौजीके कहबो ने, थोड़बे हम घरके गार्जियन छियै। गै ओकरा विचार से जे चलबही तऽ थोड़ी ने चाहतो कहियो कि तोरा बढ़िआँ लड़का होय बुझलियै, ताहि दुआरे फ्रूटी तोरा करे कहू तऽ तू हमरा हँ कह तब हम बात अगाड़ी बढ़ेबै। देखो भैया हम तऽ हँ नहीं कहब, हमर भौजिएके जाकऽ कह तू, चाहे ओ खराब करे चाहे बढ़िआँ करे बियाह, हमरा ऐसा नहीं हमरा मतलब है। तू जे कहै छी बात करऽ लागी भाभी से तऽ ठीक है, एक बार हम बात करबो बुझलियै, लेकिन हमरा बुझाइ नहि कि तोर भाभी मानतौ। ठीक है ले जो। हाँ भैया जाइ छियै, तब एक बारी कोशिश करिहे ने भौजीके कहि कऽ, तऽ ओ कथी कहत हमरा कहिह तू पूछि कऽ। होते होते हम कहब। लऽ जाइ छी। चला ना तू, तोर भौजी सबसे बढ़ गेली कि हमरा से नहीं पाला पड़ल ओकरा भी। दोस्त हम कथी कहै छियै ती नहीं जाओ हमरा घरे, ओना हमर भौजी अहूँ के बात कहत। कल हमरा बात कहत, हम ओकरा से डराइ छी कोन? तोरा जी का हम न डराइ छी, हम सोचे करदम जाय देबै। चल तू हमरा दोस्त के मार। हम कहै छी दोस्त नहीं जा। चलू ना भौजी तो भौजी आई भैयो के समझा देबी हम फोन। दोस्त हम आके सही मुंह से कहै छी नहीं जाओ, बात बुझू ना। हमरा न देखल जाती कोई हमरा दोस्त के मारत, हमरा देखल जाती दू टुकड़ी उतार तभी चलू ताऊ तब आके दू टुकड़ी उतारती। क्या जल्दी से आवा ना तू भौजी। दोस्त कैला हमरो गाल बात सुनाए बा अपनो सुनब, हम आके गोर लाग के कहै छी चल जाओ ना। बकरी के करेजा ना बाघ के करेजा रख ले छी हम डराबे। अब गेट खोलू अभी क्या है भौजी? अब गेट खोलू ना भौजी, आ डरा के लेके आके आए। ए भौजी ओ गेट खोलू। चिचिया है से ने जान बाप बाप चिचिया है दूरा पर कते तक के देखलौ डरा गेलै न तऽ गेट न खोलि देखियौ ना ए कथी भेलो देखियौ ना दोस्त भाई रास्ता सीना ठोकते अबै छलै आब ई सार के कथी भेलै ती भौजी के देखते मात्र गोर लगी है है अते गेट काहे पीटे छला कहले बाप बाप डी जाय छला कथी भेलो आ तू है जका ले आयल छी हमरा घरे भौजी हम अपने मन से नहीं लिए हमर दोस्त लाइल ये बोला के नहीं भौजी ई ई सार झूठ बाजी है अहाँ हमरा नहीं पिटलिया त अहाँ जोरे झगड़ा कर लगी आइल हुआ ना कैला कर छी सारा ए आब हम तोहर बात अच्छा से बुझ गेलियो हम तोरा पिटलो तै के लागी कथी गुंडा मवाली के लग गेली जे हमरा पिटता खून कर देता ओते हिम्मत हो ओकरा कते पिटेला हाथ लगा के तकेला नहीं भौजी हमने एकरा ले ली अपने से फुरक के अइले ती चलू हम आके भौजी के मारब पीतब आके पिटलक आ ल चलू त कहिंगा से कह के लै लगा हमरा अरे सार तब कहै छी कि जकरे लागे भिन भेली से पड़ि गेल बखरा ई सार पोठिया हमरा केना फंसा देलक अरे कोर फूटा उनके हमरा घर में आबि क आ हमरा पिटबे कनका पीट के देखी दा ओ इतना हाथ तोड़ लेलिए से भोला गेला तू खाइते ओ इतना तोरा हम हाथे तोड़ लियो आ इधर मुड़ी पकड़ के ना सीधा या भौजी कोन मौगी हो बाबा कथी समझाइया अरे सार रे बस हम आके रास्ते में समझावे चली ती हमरा घरे नहीं जाओ त बात नहीं पूछली आ एगो बात कहते रे सार झूठ बोल के कैला ले गेले हमरा घरे अरे सार हम का झूठ बोल के तोरा घरे लगल हम अपना घरे लगल चलिए यार अपने घरे हाँ उ मौगी है उ त मर्दावा है पहलवान हो बाबू मार दे मारलक बुझाइ कोई डार सर गेल बाबा आके तो एक दिन मार लगता आप कहै छी डार सरै गेल हम तो सब दिन मार खाइ छियै तब तो चटनी हो जाए है भलाई चाहे चा ना भेन बकरा हो कोई मौगी से दूर रहा दूर तब ये जीवन बचतो हम तो बिना बकरा होय लागी चाहै छियै नहीं होय दै बाबा बाबा आ, सांस न लिया आबो है आबो है आबो है आबो न होय दोस्त आय चोट बेसी गहरा लागल है बोले सही बात डॉक्टर लो चलू अहूँ मलहम ले लेब अहूँ मलहम ले लेब होते तोरा घरे न जबो उहे कहै चलिए दोस्त आब हम केना घरे जेबै आब जेबै तऽ आरो हमरा मारतै दोस्त 5 मिनट बैठ रह तऽ चलै छी डॉक्टर लग जाइके यार।